सार सही बात कहै छली डमली, केकरो से त पैसा लेबे करती, आब ओकरो से लेबे करबे। बैंके भेली एक लेखा से सार से जब भी मांगत रहे छी तब भी। अरे तू कत जाय छै आ दुनु प्राणी मिल के? कथी भेलु my, केला ना भरे गेले? भरकबौ नै, तू दुनु प्राणी भाड़ा लिए जाय छै चुपे चापे। चुपे चापे नहीं जीती my, जाय बेरी में तोरा खोजतियो आ गोर नहीं लगतियो। चुप रे, अभी सुक्तिपुर वाली के देखलियो तो ओकरा पूछलियो तो उ उठै छै जुठै छौ। तू अपना मुंह से कहले एको बाजी भोरे से दूरे पर बैठल छली से गे my हम जनकपुर जाय कही वाला छलु my. हम बुझै छियो तोर षड्यंत्र कथी चलै छौ से, हमर हौसली पहिने the they. गई हौसली हम अखिन ता कत से दिउ तोरा? आइ रे तू हमरा अखनी नहीं बना देबे आ जनकपुर में जाबे कथी करबे नहीं करबे हम जानबौ आ तू आइबे न करबे, हौसली के देते हमरा? ए के my, जिंदगी भर के लागी जाय छी से अइबे करबे ने पबनी त्योहार में त लेने अइबो हौसली हो आ नाको में क्या कानो में के। नहीं हमरा देबे से का नहीं देबे से का। गे my अखिन त हमरा कमैनी है से कहता पर जनकपुर जाय छियो आ काम जब पकड़ लेबो त फर्स्ट सैलरी से तोहर हौसलिए बनवा देबो, ठीक हौ? कमाई है त सुखल की के बनाइए, ओकरा मतार के बनाइए, हमरा नहीं। अभी तू हमरा बना के जो आ नहीं त तोरा हम घर घेर देबो। ई घर घेर दैया कहाँ दे साला, मुझसे कहै छी पठा देबो त बाते नहीं बुझैया, बड़ दुलार कले हट त तेना अपने मन से चले छे, सब चीज ला ले ले से जाने छे, कोई नहीं जानल को से सबके आप जना देबो, पुलिस दरोगा सब ऑफिसर सबके हम जना देबो। देखी तो सुखीपुर वालिया ए चल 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 काम ये सामान भाई के फोन केने छले कहाँ ले उ के भाई हमर के तोरा भाई के कह देने छी सब सामान ल जाय, तू टेंशन नहीं कर, चले जा से पहिने। अरे टाइमो नहीं भेलै, 4 बजे कहने छले जयबा। दू भाई चल ना, अइला दिमाग खराब होया त बात केला नहीं बुझै छी तू। केना हड़बड़ाइल है? जाय नहीं देबो तो कैला कैला जाय दियो गे, हमर वादा कइने हौ हौसली पहिने दे तब जो। ए कनिया है केन के हौसली है? हे कनिया हे जा कनिया है केला चिचिया छु हमरा की भेलै? कनिया एकरा सुन के घेरा जाय नहीं दा। कैला घेरी हम जनकपुर जाय, जनकपुर रहते जाय न दियो। तू बात नहीं बुझै छा, ई सब चीज ला लेलको त ल लेलकै त उ अपने सामान लेलकै है ने, हमर लग थोड़े जाय है। तोर दिमाग न हो, ई जगह ला लेलको 5 कट्ठा। 5 कट्ठा जगह? हां 10 कट्ठा हमर छला त 5 कट्ठा उ अपना नाम पर ला लेलको। अहाँ को केना दलियै यै? कनिया हौसली के लोभ से the देलियै। जावे लोभी बुढ़िया केना हां बिना पूछले क देलियै ओकरा नाम पर 5 कट्ठा? रे कनिया ओकर फाट छले 5 कट्ठा नै the they तो छिपते ह नै। लोभी बुढ़िया आब जे जटका बेटा के तब अहाँ देखबे कथी होइया, फट दबा नाम पका देलके चोरा के। अच्छा हमरा पर तू नहीं खिसिया, एकरा से हम लेबै त लेबै। लालू हां त तोरा जाय नै देबौ। केना के कथी लेबै हौसली अहाँ के दै हबा? गई पकड़ पड़ल है पकड़ ना, देखे छी कोन सार हमरा रोक लैया। चल छोड़ ना है हट चल हटू ना, हमरा लग लाबै छी सटिया लागि रे करही बा। जाओ जाओ पछा पछा दर्द यत्ते मोटा हौसली अहाँ के सीधा गर्दन में छाड़ देत। केहने बुढ़िया आई जे कबर सरसरा लेलक हमरा दुनु प्राणी से फट दबा नाम पर क देलके त आब भोग आउ 5 कट्ठा the देलके त आब जानौ हम त नहीं जेबो में पड़ा लागि। रे रे बेटा रे बेटा रे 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 बउआ रे कैला घेरे छु ना। तू चुप, तू चुप, तोरा तो नहीं जो रे बेटा। गे my हम ऐसे नहीं रहबी तो तू कैला रोकै छे? रह गेल बात हौसली के त हम बुढ़ेबू नहीं, हम बना देबू, तू हमरा पर विश्वास कर, तू जो घरे चल। रे बेटा रे रे हम हौसली नहीं लेबे, तू चल, तू दुनू गोरा घर में नहीं जाय वाला छी हम नहीं जाय घरे। रे बेटा रे चल, तो नहीं रहबे त हम केना जियब? वो अखनी बात कह देलक त तोरा ल चलि छी, तो बात कह दे छी त ओकरा ल चलि जाती, त हम दुनू में रहै छी न आ हौसलिए बना दीते त हम ल के जैती ऊपर कि तोरे होइतौ। गे my तू हमरा छोड़ देना फिर, तू निक से रह, झगड़ा नहीं कर, तू जो त जमीन के लाल पुर्जा ला, ओहि लऽ के नहीं जो हम रखबो। गे जमीन के लाल पुर्जा हमरा ला कहाँ है से तोरा हम दियो? जाओ ना घरे, एकटा हमर माय छी, अपना my बाबूजी के the देने छी लाल पुर्जा। अरे एकरा मतारी बाप के the देले छी लाल पुर्जा। हाँ गे रखने है क्या? हाँ तो ठीक है, जमीन के लाल पुर्जा रखने रहिए, बेच के नहीं खाइए, कमाइए आ खाइए दोनों पर, एकरा बात में नहीं रहिए। हाँ होते माय ले तू जो जना हम बड़ खराब छियै, हमर माय बाबूजी बड़ खराब है। सुखल की नहीं तन हमरा बेटा के त तू नटुआ नाच नचा देले। कथी सुखल की नहीं करू, हम त जाके अथी में जतरा खराब नहीं करू, जाओ घरे। हमर बस चलतू ने तो सीधे दुन्नू काल पुआ बना दे। त सब दिन आई के बस चला जाहू बेर में तू हर हर कट कट करे छे, बढ़िया लगी हो। हमरा बढ़िया नहीं लगैया, तोरा जे कहलियो से दिमाग में धली। हाँ होती होती जो तोरे बात करबू हम, नगिनिया के बात नहीं करिए, हम बड़ दुख काट के उ जमीन सब रखने छी। होती मैं अही न रहत सब दिन, ओकरा धिया पुता अपना परिवार के टेंशन न है, नगिनिया के बात नहीं करके। चल ना भाई मारबू मुहे मुहे। चल अब की कथी कर नहीं जाबू, जो नहीं जाबे के जा भाई के जा भाई। बाप रे बाप, बहुए हो के तो ही छे जो पैसा में धैले रहिए, जो अरे रगनी के काठे बिछाल से कट जायु भर दे ओ साँझो के आ बहुआ के आज दिन से एले टांग नहीं तोड़ देलियो करफुट्टी के तो फेर की चिबा के खा लेब। ओते त गाड़ी the देलिए, लेकिन हमरा एते हवा उ मौगी कहै छै हम my बाबू के the देली, ओकर मतारी बाप कहीं हमर खेत बेच न लै। हे भगवान, खेत के आवे बेटा के हमरा रक्षा करे, आ वही सुखल की के कोढ़ी फूटो लकवा धरो बीमारी धरो सब बीमारी वही कोरफुट्टी के ढुक जाओ। कनिया कथी सुना ना, छोरा चलि गेलै आ मौगियो चलि गेलै। त नाचो नहीं नाच। हे कथी कहै छौ, हमरा बेटा के नहीं कहिया ओ बात सब, तोहर 5 कट्ठा त धैन ही छियो नहीं, धैन ही छियो नहीं त केना चुपे चुपे सब चीज अहाँ क लेलियै। कते लोभ अहाँ के ओहि हौसली के, हम सब नहीं बना देती हौसली। आय ए ओहि के लोभ नहीं छलै, आब ओहि में से ते ढौआ आब बढ़तै त हमरा बना दी त दुनू के फाट होइतो नहीं, ताहि दुआरे कहने छलियै हौसली बना देला। तू हमर बात नहीं बुझै छा। हाँ हम ही बात नहीं बुझै छी, अहाँ बड़ बात बुझै छी। हम नहीं जानै छी अहाँके ओतऽ लाबा फुसरी, बुझली कि नहीं? हमरा वो बीच में नहीं राखू, वो तऽ चर चर नहीं करू, बुझली? बेटा के सुनाई घर में नहीं रहबे नहीं। हर बात बुझै छो। हे भगवान, इहो भरै गेलै, आब वो हमर बेटा आती ओहो भरै जतै, कथी करू हे भगवान? कोन मती देला छै ओहि अर्जुनमा के नाव पर हम खेत कऽ देलियै जे बढ़िया हमरे नाव पर रहते। भगवान भगवान कथी करू नहीं करू। ए किशोरी जी रू तोरी के माई केला कनी है, माई केला कनी छी, बेटा सब जनकपुर जाए तेला कनी छी। हाँ बउआ, बेटा पुतोह घर छोड़ के चल गेला त केना नहीं टेंशन होत? आय चल गेलै? हाँ अभी ते चल गेलो, मोटी चोटी बांध के तोर बहिन अब बहनो है। हमरा के चली सामान सब ला जाएला, अत्ते टाटा सोना के दल हो लटकल एना एना तोड़ते के आ जोरा में धर के अल्लाह जा। आय सोना चानी अतै छोड़ के चल गेलै? कते सोना देने छ आ कते चांदी से घर में लटकल हो, जाना सनूक तोड़ लिया ल जइया। खिसिया के बजै छी माई? खिसिया वाला बाते बाजै छ ने, कथी हो घर में कुर्सी हो तो पलंगड़ी हो तो ला जा। जीजा कहल कि जे सामान से ल जाए लागी। हाँ त जे सामान से कथी आधा घर तोड़ के ला जा डोजर लक कोढ़ी बने त ट्रैक्टर लाबे पड़तै, फोन करे पड़तै ट्रैक्टर वाला के। ए ट्रैक्टर कैला लाबा, बड़का ट्रक लादा आ लाद के वहु से न तो तू 4 गो लइया आ सब लाइन लगा के ल जे कोढ़ी बने त सामान बेसी होतै त लाबे पड़तै माई, केला एना बजै छी? हां हां लाबा, जे सामान हो से सब लाद के ल जे। जाय पड़तै हमरा अपने गाम पर से ट्रैक्टर लाबे पड़तै। हां ये गांव में न है, जा तोरे गांव में बहुत ट्रैक्टर हो लाइन लागल। ए ओ भैया साइकिल लक आ जाय हब टर एक लाब कर फुट्टा सब भीख मांगना सब कादुनी हमर संपत्ति ल जाए, कोरी त फूट जतौ लकबा त ध लेतौ। एक सुखी वाली कहीं को धूप चुका के तू खर्च नहीं करिए, नॉन स्टॉप पैसा खर्च करिए, जे मन में तू से करिए। आ एगो बात आरो, ककरो से डरा के नहीं रहिए आ मुँहो नहीं लगाइए, अब ये कनी हमारी इज्जतो करिए। हाँ बुझली, आज चलू ना ओना जाके मतार मुंह रख देलक। तो भाई बात सब बिसर जो ना। कत जाय छी? जाय छी। गोर लाग, गोर लाग, गोर लाग। खुश रह खुश रह। जतऽ कहने चली ओते जाइ छी ने? हाँ भैया जाइ छौ ओते। अच्छा ठीके है, कनियो के ओते रखबी रा? तो कथी कन्या के कतऽ छोड़ दिया? अच्छा नहीं नहीं, जतऽ तू रहबे ओते रखबी, कनिया के असगर से कतऽ छोड़बी? हाँ हाँ तला तऽ हम जाइ छियै। जाइ छै तऽ बड़ नीक, लिमिटे में खर्चा करे बुझले। आ होते हे बढ़िया कर ले जे घर तो छोड़ देली। ए गाँव घर में एते कचरा है, भन्ने कचरा सा तोरा रूपचनमा के जे दिमाग ही ओकरा हैं न नहीं गोबर गणेश रहतू, ओइ दुआरे छोड़ देली कि सार के भेटबो नहीं केलिए। भने नहीं ओकरा से भेटले ना, रोक टोक कर तू तोरा वो। हाँ हम बुझै छी से बात, ज्ञान दिया लगी है बड़ी देर देर तक। अच्छा बढ़िया के ले जो जो घर तो उठतो ने पाई कौड़ी। हाँ। एक बारी कॉल कर दी है होते तराक दर भेज देबू। आ एगो बात आर का दे, जाय से पहिने एगो चुमा ल लिया। दे तोरा तो जे है ना भागल जो बढ़िया जी का दे बुझला। होते हे निक जी का बढ़िया जी का कपड़ा लता सब निक निक किन है। होते आइहा वही पबनी में। अच्छा होते ओइ बाबू कहियो घुमैत फिरैत सार जो जो हम तो चाहबे कर चली कि तोरा घर में उड़ी बीड़ी लागे। अब एगो रहि गेल हो रूपचनमा आ उ गल पुलिया के, ओकरा हम देखबै छियै ओकरो उड़ी बीड़ी लगे। हेलो हाँ हम परमित बजै छियै सुखटीपुर से। कहलियै सामान लाबऽके है, गाड़ी खाली है? हाँ हमरा दीदी गाम पर से। ए बेसी दूर के बेसी देर के रास्ता नहीं है, आधा साइकिल से आधा घंटा लगी है, तो जोड़ लियौ ना कते देर लगतै। हाँ खाली है? कते रुपया लेबै? हाँ अच्छा ठीके है, हम अबै छियै चौके पर। हाँ हेतै हेतै राखब। जाइ छियै टिपरो वाला के फोन करिए देलियै, आब जाइ छी सामान सब लइए आब। कनिया अब ये अकेले पड़ गेला घर में, बढ़िया नहीं लगत त कनिया नहीं हम बुझै छियै। ई कथी बुझै है, हमरा केकरा से मतलब छल, कोई रहवा नहीं रह, हमरा मन लगबे करे है। नहीं नहीं दिया चलो, आप घर छोड़ के चल गेलो त घर सुना लगत हो, तै दुआरे कहलियो कनिया। हमर घर सुना लगवा चाहे कुछो, एकरा केला छाती फटी से? हमरा केला छाती फाटत? हमरा बुझा हमरा प्रति गलत सोचते हैं, एना नहीं छोड़ के धो दै छियै एक दूगो भूत वही में ओझरायल रहतै। जब जा तो अपना काम करो, हमरो अपना काम कर दो, बुझल के रास्ता में टक टक नहीं करो। होतै जा जा कनिया। कथी भेलै भने चलि गेलै। ए हमरा पता कैले जो ओकरा पकड़ है गचैड़ के धर है भैया डरा जो ना ताके छकाती जोन हम अबै छी सब कुछ देबो, जगह पकड़ जगह जा जा जल्दी। देखै छी चल गेलै ओहिना ते चलि जाब छोड़ के तेने एकरा के बाहर के नै चल बाहर दै छी की करियो, हमरा देखल नै जाइ अब। कते लगा दै छै ई हवा। My मिललो 5-10 के हमरा बुआरी छी एकर। रे हमरा कैला 5-10 मिलत रे? त जाले मिललो ने ताले तू हाथ में बरनी केना पकड़ ले लगे? त उ चल गेलिए जनकपुर त बाहर नहीं दिए। ए चल गेलो जनकपुर? हां जाय दे बढ़िया खेलको बढ़िया खा ले। ये बढ़िया त बैठू आप त ना दुनु प्राणी एत बैठू ना। कथी ओकरा द्वार पर नहीं बैठबे हम। ये नहीं है ये। हां अपना कते सब संपत्ति 10 कट्ठा कहला चुक्ति से कथी 10 कट्ठा रहे ना खेत। हां हेबे त करे 10 कट्ठा हेबे करे, लेकिन लालपुर जा के 5 कट्ठा के हा। ओए कथी बजै छी अहाँ? 10 कट्ठा खेत त 10 कट्ठा के लालपुर जा रहते ने। उहे बात त कहै छी, 5 कट्ठा अर्जुनमा के नाम पर क देलकै, वही पर फौज खेलाई जनकपुर ध लेलकै। एक क देलकै 5 कट्ठा स्वयं माता श्री। हो गए रे झूठ फूस का का गेल, कहलक हौसली बना देबो चल हम ढौआ धैने छी आ जा के कोन पोत कहै छौ तोर पोत में एते मोट के हौसली माय के बना देते, कई पर नाम पर क देलकै। एगो हौसली बनबेला तू जमीन नाम क देली ओकरा। त कहलक कि वही अदला गेलो तब हाकिम सुन बैठल है एमे छाप लगा तब हौसली बना देबो। त हम कह नहीं हम नहीं करबो हमर रूपचन बेटा आ तब कतू करबो। त कह तू तू निकल में घेट दबा देलक ई उठा काट लेबो जल्दी कर जल्दी। तब लोग सब ताक लगले त हम कह देलिए। त कहली कहियो हमरा से की बात तब ओई हमरा गर्दन चपने रहे। गए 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 ओकरो जमीन में हिस्सा होते हम तब बुझे छी लेकिन ओकर बहू अखनी बढ़िया नहीं है उ दंड पाए जत्ता पाए तत पैसा खर्च करे है क्या वही द्वारा हम कहलु ओकरा संपत्ति तू ओकरा से हटा के रख ना। त कथि कर हम कन्ना कहियो तोरा हम रूपचंद बेटा अतै पुतोह होतै ताले तू कराइए लेलकौ तब हमरा कथि करै छै। नहीं एकरो मन रहै बोले बेटा के फाट के the they छी रूपचंद का बुरा हाल। हां तब हमरा नहीं कहल के ये नहीं रे बेटा वो बात नहीं है। देखी अइया से हमरा मूरी पर हाथ क चल तोरा हम जत ला जाय छु त चल तू क्रिया खो भौजी के नहीं कही भैया के नहीं कही त हम के कथि एहन बात हो कोन। अब वो हमरा बेटे है तो हम ओकरा से कौन छल बुझिए छल ख के ल गेलो तकरा कहली हमरा बहिन के मन खराब हब। अच्छा जहिया देखली मौसी के दुनु किरनी फेल हम आहू के नहीं कहली हां तहिया बुझा चोरा के गेलू बहन मार के केहन छी माई अपना बहिनो के हम मरवा देबै। हैं रे बेटा समझबही न हम केकरा जो कथि हम समझबिए तू समझाबे न करे छे कते मेहनत से जमीन किने छे बाप जमीन किने से तोरा था आई बिसर गेले उठो न था तने ना पसी त खैस दलकै। अब हम कथि कहै छै हमरा आई अब कथि कर छै वो 5 कट्ठा हमरा दे आ चल भीख मांगिए जाओ मांगूगा। हां त ल लेबे त ल ले हमरा जे भगवान करते से हम केना लू हमरा कमाई के उपाय नहीं छै हमरा कमाई में कथि घून लागल त हम कमाओ हम जमीन नहीं भिरबो हम भगवान के कर्म करा भगवान अहाँ के नहीं कहत जे करे के से बुझलिए हमरा से तुम ओहने से 5 कट्ठा अपनो ल लू चल जाओ कतू। तब कथि हमरा कहै छ से कह आय रे बेटा अब की करबी जो ना ओकरा देखियो ही छाड़ा कतौ कतौ तो ओकरा कैला गए कैला मरो जते त नहीं जबे देखा फाट के देने छी अब रखतो तो यो बरबानिया आ नहीं रखतो तो यो बरबानिया हमरा कोनो मतलब नहीं है। चलू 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 उधर चलू कल गोरहनी बाहर बाहर वो सब अथी सब घर द्वार के कनी कपड़ा त मैल रहता तो खींच खाई दही नहीं तो धवा काट लेतो। रे रे तू हमरे बुरबक बनबै छै ओते टाटा क देलियो हमरा बुद्धि न हब अब लागल है तो हमरे माया है ने तोरो बाहर देबे ओकरो बाहर देबे जो हमरा नहीं दिए कोई खाना जे भगवान करते छै होते।